हमर नाम शोभा झा अछि। हम ई चैनल पर कथा सब आनैत रहै छी। अहाँ सब ई चैनल के सब्सक्राइब कऽ सकै छी। आइ के कथा हम घर जमाय पर राखऽ जा रहल छी। आदमी छलथि हेँ, हुनकर नाम छलनि हेँ हरिमोहन। ओ हरिमोहन के घर में हमेशा काज भेटैत रहै छलनि हेँ, काज करैत रहै छलथि हेँ, तऽ हुनका मोन खिसियाइत रहै छलनि हेँ जे हम कते काज करू, ई करू, ओ करू, सभटा काज हमरे कहैए। तऽ आ हुनकर पत्नियो जे किछु कहै छलखिन हेँ तऽ ओहोपर ओ खौँझाइए कऽ उठैत रहै छलखिन हेँ। तहन हुनकर बाबूजी कहलखिन कि किछु नहि, हिनकर एकेटा इलाज अछि, हिनका किछु दिन कहै छियनि कि जाउ अहाँके सासुरमे, सासुरमे बड्ड मोन लागैए रहऽमे ने, किछु दिन सासुरमे रहियौ तहन अहाँके नीक लागत। एतऽ हम बात कहै छी, काज कराबै छी तऽ अहाँके दिक्कत होइए, घरवाली किछु कहै छै तऽ दिक्कत होइए। अहाँके घरवाली एतहिए रहती, ई अपन सासुरमे आओर अहाँ अपन सासुर जाउ। तऽ हिनका तऽ खूब मोन चपचपा गेल, वाह वाह, आब तऽ हमरा सासुरमे जायब तऽ काजो नहि करऽ पड़त आ बासमती चावलके भात भेटत, राहरि दालि भेटत, तरुआ तरकारी सब भेटत, पापड़ भेटत, दही भेटत। ई अपन खूब चपचप आ तऽ बाबूजी पर खूब खुश भऽ गेलखिन। अहाँ ठीके कहै छी जे हम सासुर जाउ तऽ हँ, एकदम अहाँ सासुर जाउ, लेकिन अहाँके कनिया एतहिए रहती, इहो अपन सासुरमे रहती आ अहूँ अपन सासुरमे जाउ। तऽ ई तऽ अपन सोचले ठीके अछि, गेलथि अपन सासुर। तऽ सास ससुरके ई नहि कहलखिन जे हमरा बाबूजी हमेशाके लेल भेज देलथि हँ, एखन किछु दिन हम एतहिए रहब। तऽ हुनकर सास ससुर खूब आगत भागत स्वागत केलकनि। साली सरहोज जते सब छलनि हेँ सब, पाहुन आबि गेलखिन, पाहुन आबि गेलखिन। पाहुनके एकदम गरमा गरम भात दालि तिलकोरके तरुआ, दही चिन्नी पापड़ अचार सब किछु अचार लगा कऽ देलखिन खाय लए। भाय एक दिन भेल, 2 दिन भेल, 3 दिन भेल, तऽ ओ पुतहु हुनकर कहलखिन कि अपन माँके, माँ ई तऽ पाहुन जाइते नहि छथिन, ई तऽ कते दिनसँ एते इहे छथिन, आब कोन उपाय करू, बासमतियो चाउर आब नहि होइ छै आ तऽ की हेतै, जे अपने सब चाउर खाइ छी ने वएह चाउर हिनको दियौन खायके लेल। देलखिन, तखनो फेर ओ नहि जाइ छलखिन। तहन कहलखिन कि माँ आब हमरो सबके सुतऽमे दिक्कत भऽ रहल अछि, कते दिन जमायवला घरमे रहथिन। तहन ओ अपन जमायके कहलखिन कि पाहुन से कनि एतऽ बेटी पुतहु सब रहै छै ने, घरके कनि अभाव भऽ रहल छै, तऽ अहाँ जे छै से दोसर रूम चलि जाउ। ओ रूम कनि खण्डहर टाइपसँ छलैए, ओहि रूममे चलि जाउ सुतैके लेल। आब ई केना कहथिन जे अहाँ अपन गाँव चलि जाउ। तैयो ओ कहलथि चल भाय, हमरा भेटिए रहल अछि ने खाना। ओ आरामसँ छलथि हेँ। तहन फेर हुनकर सास कहलखिन कि एक दिन ससुरो जे पाहुन से बड्ड रौद भऽ जाइ छै, बड्ड अथी भऽ जाइ छै, हम खेत पर अकेले चलै छी, हमरा संगे अहाँ खेत पर चलू। तऽ पाहुन गेलखिन खेत पर मे, तऽ जेना जेना हुनकर ससुर काज करै छलखिन हेँ तहिना तहिना ओ काज करै छलखिन हेँ। तैयो ई पाहुन जायके नाम नहि लै छलखिन हेँ। तहन अङ्गनामे गाय छलै, बैल छलै, सब किछु छलैए। कहलखिन कि लड़का फड़का सब छै, इसकुल कॉलेजसँ आबै छै, ओकरा सबके बड्ड देर भऽ जाइ छै, से ई गायके अहाँ सानी दऽ देल करबै। ई कहलखिन देखू तऽ हम जमे छी आ ई तऽ धीरे धीरे हमरासँ काज करे नहि जा रहल अइ, कहे गायके सानी दऽ दियौ, खेत पर लऽ जा रहल अछि, मोटका चाउर खुआ रहल अछि, पहिले सारि सरोज पंखा हिलबै छलै, आब से सब किछो नहि। तैयो कहलखिन जे बाबूजीके तऽ हम कहि केलियै हम सासुरमे रहब बढ़िआँसँ, तऽ ई अपन नहि केलथि। तहन कहलखिन कि हुनकर सास, पाहुन से ई घर दुआरिके दिक्कत भऽ रहल छै बेटी पुतोहके सुतऽमे, आओर लोक सब आबि गेलै, अहाँ एहन काज करू, गायके थैर छै ने जाहिमे गाय सब रहै छै, अहाँ ओहीमे सुति रहू। तखन हिनका भकमच्छर छूटल जे सासुर जे छै से 2 दिन 1 दिनके लेल छै, 4 दिनके लेल छै, एहिसँ ज्यादा दिनके लेल नहि छै। अपन गामेमे रहनाइ महत्व छै, एतऽ तऽ हमरा कोनो महत्वो नहि अछि। ई सब अपन बेटी पुतोहके महत्व दै छथिन आ बाँकी हमरा तऽ कोनो महत्वो नहि दै छथि, हम किछु काजो करै छी तऽ। तखन ई फेर देखलखिन कि कहलखिन ओ सास ससुर जे छलखिन हेँ जे कतऽसँ एते भात एतै, कतऽसँ ई एतै। तऽ ओ सब अपन मोटका चाउर खाइ छलथि हेँ, मतलब मीडियम वाला चाउर खाइ छलथि हेँ, हिनका लेल मोटका चाउर खेसारीके दालि ई सब दै छलखिन हेँ। जे खेसारीके दालि नहि पचैत रहै छै, पहिलका लोक सब गाय गदहा सबके दै छलैए। तहन कहलखिन बाप रे, एहिसँ अभद्र व्यवहार किछु नहि हैत। तहन हुनका अपन बाबूजी लग गेलखिन, बाबूजी यौ हमरा तऽ होइ छलै सासुरमे बड्ड स्वागत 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 करत, से एतऽ तऽ हमरा एकदमसँ मोटका चाउर खुआबऽ लागल, खेसारी दालि खुआबऽ लागल, आर ऊपरसँ किछु तरुओ नहि सब नहि दै छलै। आ ता बुझलियै ने मेहनत की होइ छै। एतऽ मेहनत करै छलहुँ तऽ अहाँके मान सम्मान भेटै छलए, मतलब अहाँके चास बास बढ़ै छलए। आ ओतऽ जे मेहनत केलियै तऽ कोन चास बास बढ़ेलियै, कोन कोठी भरलियै, कोन खेत अथी तमलियै? एतऽ हैया हम अकेले केलियै, देखियौ एते खोटी भरलियै, कोठी भरलियै, एते खेत तमलियै, सब किछु केलियै। अहाँ की केलियै? अहाँके एतहियो स्थान नहि। जाउ सासुरमे। नहि बाबूजी, हमरासँ गलती भऽ गेल, आब हम सासुरमे नहि जायब। जखन लोक बड्ड पाप करत तऽ सासुरमे जायत, घर जमाय बनत, आ नहि तऽ लोक अपन गाम परमे अपन राजश्री लगमे रहत तऽ वएह इज्जतके बात छै। सासुरमे जे रहत ओकर इज्जत खतम होइ छै। ई कहानीसँ हमरा सबके इएह सीख भेटल जे अपन मान सम्मान करैके लेल काज करैत रहू, आ नहि कि दोसर जगह गेलासँ कतहु लोकके मान सम्मान भेटै छै। अपन घरमे मान सम्मान भेटै छै। आ जय मिथिला, जय मैथिली। ई कहानीके एतहि ही सम्पन्न भेल। ई चैनल पर एनाहे पुरान कथा सब आयत, तऽ अहाँ सब ई चैनल के सब्सक्राइब कऽ सकै छी। रोमांचक कथा एवं भगवान के कथा एवं सीख देबऽ वाला कथा और पुरान कथा के सुनक खातिर। जय मिथिला, जय मैथिली।